नमस्ते मिथिलावासी सब। तऽ अखन ई जे देखै छियै तऽ अखन ई रात के 7 बज रहल छै। हमरो के राजविराज के रामायणो मेला जा रहल छी। एमे देखू हम छी, हमर भाभी छै, हमर दुनू भतीजा छै, हमर भांजा छै, हमर कनिया छै। तऽ फाइनली साथी सब मेला घुस गेलू। गेट आरू का वीडियो ए खातिर नहीं बना सकलू कि भीड़ अहाँ पछाड़ी में देखे देबे बहुत ज्यादा छै। बहुत ज्यादा के कारण अगर देख सके छियै गाड़ी में प्रशासन छै, प्रशासन के पछाड़ी में खड़ा छलिए, प्रशासन सब चिन्हार छले ओय खातिर पछाड़ी में खड़ा छलिए। एकटा असय अंकल जे छै हमरो के नजीक के चौक एकटा पुल चौक, ओय चौक के असय अंकल हमरो के सपोर्ट करलक, बहुत सपोर्ट करलक। कतली पुरुष के लागी हमीटा छलिए और 3 टा बच्चा सब छले, कनिया छले और भाभी जी छले। त बहुत गारो छप भेल छले, बहुत एकदम गारो भेल छले। अहाँ सब देख सके छी एतऽ प्रोग्राम पछाड़ी में छे, एतऽ देख सके छे ओय झोल साइड में झोल होइत रहे। त बहुत किस्म के झोल झड़क्का मतलब एकदम नहीं निक लगले। हम उतने गौर करैत रहिए कि कोन-कोन हिसाब से झोल भए रहल छे। हम देखू तऽ प्रोग्राम देख रहल छे, हमर कनिया वीडियो रिकॉर्ड कर रहल छे, बढ़िया से पूरे स्माइल मस्त छे। भंजा के देखियो तो क्या दामी स्माइल दे रहल छे, गजब। अब हमहू देता के लिए हमर भाभी के देखू क्या मस्त से ओहो पारा देखे छे। हम अपन कनिया भतीजा और भाभी पछाड़ी में रह गेल छे, भंजा छे संग में। हमरो अखन मेला में टूर कर रहल छे, मेला में एकदम मस्त वीडियो रिकॉर्ड जे करैत रहिए त सब लोग मुहे दिसन ताकैत रहे की भए रहल छे। कोनो चीज कर किनिए त वीडियो रिकॉर्ड करिए, कोनो चीज खाइए वीडियो रिकॉर्ड करिए। एकदम तहस नहस लोग के लगे कि की भए रहल छे। ओतने देखैत देखैत देखै छियै अहाँ टिकटॉक बनबै वाला सबके लागी कतना भीड़ देखै छियै। ताहिके बाद एलू चटपटी खेलू, ताहिके बाद एतऽ देखू चाउमीन लऽ एलू, चाउमीन खेलू। तऽ चाउमीन खाइते खाइते कनिया खेलके माता चाउमीन, भंजा खेलके और हम नहीं खेलिए, भाभी आरू खेलके, सब खेलके, हमीटा नहीं खेलिए। कहलकै चाउमीन हमरा नहीं नीक पसन्द पड़लै, देखलिए खास वे नहीं ठीक से बनबै तऽ हमरा नहीं पसन्द पड़लै। तऽ देखू तऽ हम गेलिए तऽ पूछै लए, आ जमा 4-5 प्लेट का कहली कि ऑर्डर करियो, तऽ देलिए पैसा तैसा सब बुझा देलिए। ताहिके बाद एतऽसँ हम गेलिए चटपटी वाला ला, चटपटी वाला ला देखियो चटपटी खाइ छै, चटपटी बेचै छलै एकटा बच्चा, चटपटी खेलू, सबके चटपटी खिया कऽ ताहिके बाद प्रोग्राम देखै लए कनी कला रुकलू। तऽ प्रोग्राम देखै लए मिथिला अंचलके सबसँ सुपरस्टार कॉमेडियन रामलालके देखलू। ताहिके बाद एतऽ देखै छियै फेरसँ आबैत कला लास्टमे चाउमीन खेलक कनिया, दू दाइ चाउमीन खेलक। ताहिके बाद फेर कनी कला देखलू एतऽ टिकटॉक लोग बनबै छलै, ई रोटेट होइत रहै कैमरा, टिकटॉक बनबै खातिर एकदम क्राउड। जखन ओहिपर महिला चढ़ैत रहै एकटा कोनो लेडीज, तऽ एकदम लड़का सबके पूरे क्राउड बढ़ि जाइत रहै, हल्ला एकदम तहलका मचा दैत रहै। तऽ यो सब कुछ देख लेलू, झूला सुला एकदम कुछो नहीं झूलू, ई देखलू। हे देखियो नहीं बनले एकर टिकटॉक, एकर कैमरा रिकॉर्ड नहीं लेलके, ताहि खातिर उतरि गेलै। एतऽ देखियो हमरो आरके आब सब कुछ कर लेलू। तऽ भांजा भतीजा और देखियो तऽ खाइते आबते छै पछाड़ी में। आ हमरो आरके ओतऽ जा रहल छी आब कोनो कोनो सामान सब किनै लए, बौआ लए खिलौना आरू किनै लए। तऽ जाइत जाइत अगाड़ी में गेली एकटा फूल दोकान, ओहि फूल दोकान में जाकऽ हमरो के फूल पसंद पड़ले, तर दामे पसंद नहीं पड़ले, ताहि खातिर नहीं लेलू। कथी ले कि 500 रुपया जोड़ा कहैत रहे, ओहन खासे फूलो नहीं छलै, ताहि खातिर नहीं करलू। एकटा बड़ा छोट फूल छलै, उ छोट फूल के लागी बड़ा दाम अथी करलकै, अहाँ सब देखी देबे, ताहि खातिर नहीं नीक भेलै, हमरो कुछ ले नहीं लेलिए। एतऽ देखियो हमरो के लगभग आधा घंटा तक प्रोग्राम देखलिए। मिथिला अंचल के सबसे फेमस कॉमेडियन एक्टर रामलाल के पूरे टीम के साथ एकटा मस्त कॉमेडी देखलिए। जाबत तक रामलाल कॉमेडी केलकै ताबत तक कॉमेडी देखलिए। कॉमेडी भए गेलै देखल तऽ एकटा नाश्ता लेलू, नाश्ता खाइते खाइते ओने के चटपटी लेलू, सब गोटा खाइते खाइते सबके हाथ में देखै छै, खाइते खाइते गेलू खिलौना सब किनै लए बौआ खातिर। भतीजा आरू दूरबीन लेलकै, भांजा एकटा बंदूक लेलकै, आ बौआ ल हम अपन बेटा ल 50 रुपया के बैलून लेलिए आ एकटा हांस लेलिए। खिलौना आरू सब कुछ लेल भए गेलै तऽ राम झूला लग गेलिए। राम झूला पर भतीजा आरू हल्ला करैत रहे कि हम झूलबे झूलबे, तऽ भतीजा आरू के नहीं झूला देलू एहि खातिर कि हमरा खुद डर होइत रहे, नहीं हमर कन्या गेलै झूले लए, नहीं हम गेलू झूले लए, डर होइत रहे। भतीजा आरू राम झूला झूल कऽ सब कुछ भए गेलै करल। तऽ देखियो गेट के बाहर निकलिए, सवा हाथ में देखियो बैलून छै। बैलून छै अथी आरो छै सब कुछ छै जते चीज लेने रहिए आब रात के 9 बज गए छले आब घर दिसन निकललू गेट के अहां सब देख सके छीये लेकिन बहुत आदमी निकल गेल रहे रात के 9 बजे छै आब घर दिसन हमरो सब गोरे निकल गेलू। हे अगाड़ी में देख देखियो सब गाय सब केहन लगलो मेला? बड़ नीक लगलै। देखियो बड़ नीक लगलै। चलू दुनू बेटा पर रुसल ये दुनू बेटा के चल अंगना अपने मने आ जेतो। साथी सब बहुत कठिन भेल। चलू घर में बैठ के कहब अखन तऽ रस्तो ने सुझाइ छै।